चललिए? गे, तोरा पता नहीं छै जे हम कतऽ जा रहल अभी छी? तब ने पता होता है। गे, आइ नया साल के दिन छियै। 2022 में हम सोचलियै जे मूड बनाइलियै हँ जे घूमै लए जेबै। हमर जे छै से लवहर आबि रहल छै जानू, ओकरे साथे हम घूमबै आ एन्जॉय करबै नया साल में पिकनिक। आइ तक ले मनेबै। तऽ हमरा कहियो ने बतेली कि हमर लवर छै, हमर गे? जानू छै। तोरा केना बतेबो से जानै छी? ई सब बतायल जाइ छै? जे रहै छै सब गोपनीय बात रहै। बता देती तऽ हम थोड़ी ने छीन लेती तोरा से। दूर जो। आ तोरा के छौ गे? तूहो देखै छियै पूरा सोचि सवेर के लिए ना कहाँ जाइ छी। हमरो तऽ कहलकै तऽ इंतजार करे लगी। आँय, तोरो गे? दूर जो। लेकिन तू हमरा आब एतै तब ने। एको बेर ने कोचिंग पर बतबै छली, ने कॉलेज में बतबै छली, ने कहीं हटिया पेठिया में जइए घूमे ला तऽ बताबै छली। हमरा के गे छलै केकरो नहि बताबी अखनी। अब तोहर कहै छलो? हाँ, जखन अपना सब कनि लाइन आगे बढ़ि जेतौ ने, तकर बाद बतैयौ। गे, तब तब तोहर जे छै से बहुत नीक, लेकिन हमर एते छुपे रुस्तम है, केकरो नहि किछु बताबी। हाँ, पता नहि, लेकिन देखी ले, एते बेर भऽ गेलै, अखन तक नहि एलै हन। से आ के छियौ, कतऽ से आबै हम? के आब एते पूछै छी तऽ बता दै छियौ, हमर जे छै से चूना लाल। चूना लाल छियौ? हाँ गे। आँय, तू अचक किया भऽ गेली गे? कुछ बात छौ गे? नहि गे। किया गे? एतेक हैंडसम छै, एतेक देखै मे नीक छै जे पूरा बुझी कि जे दुनिया विश्व में ओहन जे छै से केकरो नहि दोस्त हेतै। तू प्यार जे बेसी करै छी तऽ तोरा बढ़िया देखाई दे। हाँ, बहुत बढ़िया। की कहियौ जे सब गुण के जे छै से आग्रह छै उ। लेकिन अखन तक नहि ले। हमरा तऽ बुझी पूरा छटपटाहट आयल छौ, कखन एतै से नहि जानि। हमहूँ तऽ आइ जीजा जी तऽ खूब बढ़िया से मिलबो गे एक साल में प्यार का आवाज आया है लभर का, हो लभर का। आबै छै की? लभर का ग्रीटिंग कार्ड आया है, लभर का ग्रीटिंग कार्ड आया दूर है। जा आ ग्रीटिंग यौ कार्ड जीजा दै छी। कतऽ लिए? हैप्पी न्यू ईयर साली जी, हैप्पी न्यू ईयर। ठीक छी? एकदम ठीक छी। गे, एने सुन, आ जे छै से हमर छियै तऽ तू हम गला मिलतै तऽ तू केला झट सन मिल हमरो तऽ गेली? जीजा जी देने रहै। साली है, इतना तऽ हक बनबे करतै। जाओ, ई तऽ हमर सहेली भेलै ने, थोड़े हमर बहिन छियै जे एकरा से गला मिल लेलियै। हमरा से ने पहिले मिलती रहे। अरे की करबै, अहाँके सहेली रहे या कोइ रहे, हमरा तऽ साइरे लगतै ने, तऽ साइर से मिलनाइ तऽ जरूरी है। आ दूर जा। आँय? अच्छा, ई बात सब छोड़ू, लेकिन एते टाइम कतऽ लगेलियै अहाँ? अरे आबै छलियै, रस्ते में छलियै। कनी टाइम तऽ लगबे करे रास्ता पेरा में कथी आबै करै में। छलियै आँय? झालि बजबै छलियै की? अरे झालि की बजेबै, अहाँ गप्पे में लगा दियौ, फेर हैप्पी न्यू ईयर नहि कहू अहाँके हम फेर। तऽ कहू ने। Happy new year. Happy 2022। Happy new year 2022 के सेम टू सेम जानू। कहू ने। हाँ। आइ कतऽ कतऽ अहाँ घुमबै, कहि दिअ खाली आइ। आइ यौ जीजा एतऽ जी, से छै हमहूँ जायब घुमै लए, हमरो लए चलब। अरे अहूँके साली जी लऽ जायब, अहूँके लऽ चलब। अहाँ खाली कहू की सब खेबै आइ, की फरमाइश अहाँ करबै, कहू अहाँ। पहिले चलू ने तब ने, फरमाइश तऽ हम करबो तऽ सुनू ने। हाँ, हम कहू सब ने। कतऽ कतऽ जेबै कि अहाँ हमरा सबके कतऽ कतऽ घुमबै लए लऽ जेबै, कतऽ कतऽ पिकनिक मनबै लए लऽ जेबै, से अहाँ बताइयो ने। आइ दुनू सहेली मिलके बहुत खर्चा पड़ै। बताइयो ने। अरे केतनो खर्चा पड़तै, लेकिन हम दोसरके थोड़बे देबै। हम अपना गर्लफ्रेंड के देबै आ हम अपना गर्लफ्रेंड के सहेली के देबै। सच में तोहर गर्लफ्रेंड बड़ निमन। अहाँके हम होटल लऽ जायब, बढ़िया होटल में बैस के आराम से खायब सब गोरा की। तऽ चलू ने, कतऽ जेबै होटल में? चलू। अरे कोनो होटल चलबै, अहाँ जतऽ कहियो, फरमाइश खाली करैत रहू। अरे पाइ तऽ हम देबै ने। आँय, पाइ हमर खर्चा हेतै, फरमाइश खाली अहाँके है। यौ जीजाजी। हाँ। दरभंगा हम घूमम, हम पटना हम घूमम। आहा। यौ जी, सुनू ने। हाँ, कहू ने। अहाँ हमर दोस्त छी, हम अहाँके जीजा बना लै छी, प्रेमिका बना लै छी, सब बना लै छी। दरभंगा हम घूमम, हम पटना हम घूमम, और नया साल के दिन छै यौ दिल्ली हम घूमम। अरे नया वाह। साल के दिन दिन छै यौ मुंबई हम घूमम। अरे वाह। चलू, आब कतऽ कतऽ तू तऽ हमरा पहिलिए कहने रही तू। आँय, नया साल से पहिलिए कहितू तऽ दिल्ली लऽ जैतू अहाँके नया साल दिन। आँय यौ, आइ की भेलै? उ त झट से अहाँ प्लेन के टिकट निकालियो आ पट से जे छै पैसा से छै तऽ घुमि 5 एबै। मिनट में सब चीज भए जाती आ नया साल के दिन में ऑर्डर करू ना। कंजूसी नहीं करियो, एके दिन में दरभंगा, पटना और दिल्ली, मुंबई सब घूम के चल अयबै। से तऽ मालूम है, से तऽ प्लेन से जेबै तऽ जल्दिए पहुँच जेबै। हाँ चलू ने। चलू की ओहि सबमे जेबै तऽ बेसी खर्चा पड़ि जेतै ने। आ होटल सबमे चलू 10-20 रुपया के जे चाउमीन गोलगप्पा हेतै ओ खिया देब अहाँके। निकी वाला के आइ हम बतबै छियै, मनसुखा बौआ छै जे बतैलकै कि राज में गेल हा छवि मोगी सबसे मिले, अभी हम ओकरा बतबै छियै। गुलाबी कथी कथी तोहर चलू ने। गाल गोरिया। की होइ छै यौ? की होइ छै, हँ? हे की हे होइ, की होइ गे? यौ, दोने होइ छै। ठीक छै। ओ तऽ दोने होइ यौ। ठीक छै, ठीक आबि गेलै हन। आइ, किया गेलै? ये अहाँके बीच में बोलबे लगल हन जे अहाँ के बीच में बीच में ना। खबरदार, जा दुनू बोललियै तऽ के छियै से जानै छियै? एकर घरवाली छियै। घरवाली? घरवाली? ई की कहै छै यौ? ई दुनू के प्रेम के बीच में कांट कतौ से बेल के आबि गेलै। कांच कहाँ से आ गेलै? पूछो ना पहिले बंथा से। किया करे लायल छलियै गाछी में? कहलियै हम गाछी बाजार। रे सही सही बता, ई के तोहर छी? तोहर के घरवाली छियौ? छियौ? चुप चुप बता। चुप तू, यहाँ हमर बहू है कौन, ओकरा आगे में नहीं तू बाजही, नहीं तो सबटा अथी भऽ जेतै। रे मुड़ी मचरा टटीबा, तऽ ई बात पहिलिए नहि कहते रहे। नहीं, सुनो सुनो सुनो, इधर इधर सुन। अहाँ कहलियै कि अहाँ ला जाची ग्रीन कार्ड लाबे तऽ लेलियै हमरा ला? हाँ? जाइते छलियै बाजार, जाइते जाइते छलियै। छलियै। ही नहीं करू, हम आनब, हमरा नहीं अच्छा लगे ई मुड़ी सब। मचरा ओहन नीक अपना जानू के छोड़ के तोरा से हम प्रेम केलियो आ तोरा से वादा केले धोखा रहियो। दऽ देलकौ तोरा। आ तू बीच में हमरा धोखा दऽ रहल छी। चुप रह ना तू, चुप रह। इने सुनू, कते फुदुर फुदुर बतियाइ छी, ओकरा से हम खराब छी? देखू तऽ हमर सकल, हाँ? हे, नहीं नहीं नहीं, रास्ता दऽ के जाइ छलियै तऽ ई सब बजा लेलकै कनि 2 मिनट रुक। किया? अरे नया साल का पहला ई आगाज आया है, अरे गर्लफ्रेंड से मिलने का त्योहार आया है, अरे गर्लफ्रेंड से मिलने का छोड़ो ना, त्योहार आया है। हैप्पी न्यू ईयर जानू, happy new year. Happy new year 2022 के। अहाँ आबै में एते लेट बाप किया रे करलियै? बाप, ई छौरी कहै अरे छलै से तू ट्रैफिक धोखेबाज के छै, छलै ने। लेकिन ई छौरियो धोखेबाज बहुत ही गेल गेल। गै, गै सुन, की रे? तू अखन तक कहै छलही से हम तोरा से प्यार करै छियौ, आँय, आ तू फेर कोन छोरा से मिले लगली? रे मुरी मचरा, तूहो तऽ कहै छली जे हम तोरे से प्यार करै छियौ और तोरा सिवा छोड़ कऽ कोई नहि छौ, तऽ तोरा जब आबि गेलो बहुत, जब तू हमरा साथे धोखा देली तऽ तोरा साथे हम किया नहि धोखा देबो? हमर अरे जान। जानू क्या लल्लू पंजू के पीछे तुम पड़ी हुई हो? सुनियौ, हैं? देख लेलियै ने, बाहर वाली बाहरे कल्हाइ छै, घर वाली कतनो रहै छै तऽ घरे वाली रहै छै। हैं, बुद्धि खोलू। ठीक तब बोलो कहाँ कहाँ चलना है तुमको? हम बोले जो चलिए ना घूमने के लिए, हम बोले अरे दरभंगा कहाँ कहाँ? चलिए। जब कहू नहीं, यहाँ ये टेम्पू पर जेबै कि यहाँ जे बोलेरो में जेबै? अहाँ जै पर लऽ जेबै तै पर हम चढ़ि कऽ जेबै, लेकिन दरभंगा अहाँ घुमाउ, बनारस घुमाउ। कनिया, ये कनिया छियै? हाँ, कथी का छथिन बाबू? बाप रे बा, हम कते देर से इंतजार करै छली कि आब अखनी आयत, अखनी आयत मछली लऽ के। एहि छौड़ा कहाँ रहि गेल छै? मछली अहाँ के खिया दै छी गरमे गरमे। बेटा के देखू ने पहिले चाल केहन छै जे। काका दू दू गो छौड़ी सबसे बतियाइ छल कोना में, हम देखली अभी। रे इधर आता, ई की सुनै छियौ रे? की कहै कनिया रे? ऐं कनिक नहीं देर बाबू। अहाँ नहि अयतियै तऽ नहीं, छौड़ा नहीं, अहाँके दोसर हाथ से दोसर हाथ बात भऽ कहै जायत। कऽ। कथी दोसर बात? ऐं ई नहीं की यौ, कहै? हम सब चका छथिन, झूठ नहीं बोले छथिन। ई के छियै तोहर दुनू? ई हमर पुतोह है, ई हमर बेटा है, नालायक बेटा है। अरे तोरा मालूम हो कि तोरा शादीशुदा छ तू, तो ई दू दू गो छौरी के चक्कर में किया रह जा रे? ऐं एगो समरा ना, तीन तीन गो सम्हारे चल रहा है न। आ सबके कहै छै हम कुमारे छी। तऽ ई देखो समझाइयौ। देखो तो, हाँ? अरे पूरे कनिया, खानदाने आबि गेलै। एकरा एहन सबक सिखाओ कि अहाँ के छोड़ के कतौ नहीं भागत है। नहीं बाबू, गलती भऽ गेलै, गलती भऽ गेलै। देखै छौ, बेटा पुतोह के ले अपना घर जा, कि हमरा नहीं है कोनो की जा। है, जा जा तऽ जाओ ना अहाँ सब, हमरा नहीं है कोनो से आप की। है। एलियै हम दूसरा के घर बिगाड़े ले। चलथिन। ए चल जा जा, लऽ जाओ, लऽ जाओ। ये बौआ, अहाँ के भी एगो बात कह दै छी। अहाँ एकर कहू। सबके फेरा में नहीं पड़ू। देखलियै ने हमर घर वाला के केना करे छै, एकर सबके 10 गो होतै, अहाँ के बिन मतलब के फंसले मुँह से की कहै छी? चलू अहाँ सब। चलू ये, अपना चलू घर से मतलब राखू। ए, चल। ए, चलू। अपना ठोरे नहीं होइ छै। हन हमरा में कांट बने लेल के। हाये। आयो। अरे ई के छथुन ललकी फराक वाली? इहे ने हमर सहेली भेलै बाप जिगरी। यौ जीजाजी, हम तऽ अहाँके साली छियौ। ये ललकी फराक वाली। हाँ यौ, चलू हमहूँ जायब घुमै फिरै लए। आये, कतऽ जोगार लगा के लऽ एलियै आय? किया तऽ अहीं दुआरे नया साल के दिन छै ने, तऽ ललकी फराक वाली कहै छै हमरा सहेली के गाना बड्ड नीक लगै छै, एगो सुना दियौ ने। अरे दिलवा ले गइल, अरे दिलवा ले गइल ललकी फरक वाली, दिलवा ले गइल ललकी फरक वाली। यहाँ से बेसी तऽ दिल हमरा एकरा पर जे है जा रहल हन। सही है। हाँ। ओ तऽ कहावते में छै, घरवाली से ज्यादा साली के। साली कहियो घरवाली कहियो बात बराबरे होई है कि? यहाँ समाचार है ये। एकदम ठीक छै यौ जीजाजी। आ सब्सक्राइबर बाबू, अहाँ सबके टुक टुक तकै छी, देख नहि रहल छी, हमरा तऽ दू दू गो लड्डू हाथ लागल है। अहाँ सब की करै छी? अहूँ सब जाउ ने, नया साल मनाउ गे ने। हम तऽ चललहुँ मनाबै लए।